अपन मोने नीक लगैया? नहि कतहु बुलेलियै, नहि कतहु घुरेलियै। 2 साल भऽ गेलै बियाहके, कहिया हमरा बुला देबै? हे भगवान, हमरा केहन कनिया मिल गेल। हरदम ओहि काम जायब, ओतऽ जायब, ओतऽ जायब, ओतऽ बुलै लए जायब, ओतऽ। चलू, अहाँ कतऽ जेबै? चलू, हमरा जते कहबै ओते हम बुला देब। हे भगवान, हम अपना घरवला के कते कते गलती करै छै। हमरा चुनि लेलकै नाथ बाबा। जय भोले बाबा। चलू चलू, बुझलू अहूँके। आ जेबै कतऽ अहाँ बुलै लए? कोन जगह जेबै बुलै लए, कहू, ओते लऽ जायब बुलबै लए। हम जायब मिथिला बाजार तगराम। ओतऽ पता लगल जे बहुत कुछ बनि गेलै। फूलदेवी कॉलेज छै बगलमे, पार्क बनलै और बहुत कुछ बनलै। हमरा ओते बुला दिअ और हम कतहु नहि जायब। अहाँ जे नहि कहबै, ओन्ने हम बुला देब अहाँके। तगरामे जाइके यऽ ने? चलू, हम अररिया तगराम अहाँके बुलाबै छी। तैयार भऽ जाउ। आब कहियौ, केहन लगै छै ई मिथिला हाट तगराम? नीक लगैया देखैमे? कहै छलै बुलेबे नहि करै छै, बुलेबे नहि करै छै। आब तऽ ठीक लगैया देखैमे? हँ, चलू, अहाँ बुला देलियै एते नीक जगह पर। बहुत नीक लगै छै यौ। चलू, आब दोसरो तुम बुला दै छी। चलू, हाईवेयो बनल छै, हाईवेयो पर बुला दै छी। इएह छियै हाईवे? बहुत नीक लगै छै देखैमे यौ। हँ, इएह छै हाईवे, जे खोपा तऽ अपना हारीके फुलपरास वाला रोड भऽ गेल, भूथा वाला रोड भऽ गेल, एना झंझारपुर, मधुबनी, दरभंगा तब तर इएह हाईवे जाइ छै। चलू, आओर की देखबै अहाँ? कहू, देखा दैती अहाँके। चलू ने, आओर कतहु कतहु बुलि लै छी। एले तऽ छियै। अहाँके मर्जी छै, चलू, बुला दैती। चलू, आओर की तऽ देखबै, देख लियौ। एहिठाम तऽ बैठल रहू, एहिठाम तऽ चारू कतल देखैत रहियौ अहाँ। कनी काल बैठू अपना आरिके, चलू घर पर, बहुत लेट भऽ गेलै। ठीक छै, चलू चलू, अपना आरके बहुत लेट भऽ गेलै। चलू घर पर, रातिओ पड़ै वाला छै।